बेटी पुतहु देखै छियै घर अंगना काम धंधा करै छै आ हमर पुतहु भरि दिनक सब आइ 4 दिनसँ पेरवान नहि यऽ कि जे हम नैहरा जायब नैहरा जायब आ ओतबी नहि लोक नैहरा से जे सर अटरी पटरी सामान सब आनै छै ई मौगी घर के सुन्ना कऽ देलक हन। जखन तखन जे छै झोरा भरि भरि कऽ भरि भरि कऽ लऽ कऽ ओहि माय के दऽ दऽ आबैया की कहलखिन केहन घछिया झोला भरि भरि के झोला भरि भरि के नहि झोला भरि भरि जरा ने मुंह में कीड़ा फैल जतै निनका हे दाइ, पिलुआ फैल जतै एके लाज ना हो छौ लाज नहीं होइ घछिया के उपाय नहीं छौ जे छै से लऽ कऽ एतऽ से कखन से सुन ले छी कखन से सुन ले छी ओहि दिन झोला भर भर के झोला भर भर के बड़का धन परसुओ जे बाप अइलो तऽ की कहलियै सबटा लऽ कऽ लादि कऽ दऽ देलियै हन ओते हाँ। हमरा जे छै से दालि सब रहै घर में एकटा भरल दालि नहि रहै। देखै छियै कतौ ओहि अथी में तौला में भरल रहै हमरा ओहि बाप छोटका भाइ तऽ कोठी में भरल रहै कतौ छै एहि भीख मंगा के उपाय नहि छलै जे तोरा सब लऽ लै 5 छौ। किलो मूंग देलियै ओहो बिया ला ओकर बेटी छियै हमरो एहि घर में हक छी दाय गे दाय बेटी छियै हाय रे बेटी तऽ लोक नहिरा से जे छै से आबै छै आर ई ससुराइए से लऽ लऽ कऽ दै छै। कंगाल नहीं छी हमर बाप आ भाई जतऽ से धान आ चाउर ओकरा दिए एक तो भिखमंगा के केहन ज्ञान छै गे मैया के मैया हाँ बेटी के जे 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 दै छै से से उठा छै एक गो बाप एहन रहै छै जे बेटी ओ बेटी के पानि नहि हमर पियै छै। बाप ले गेलै 5 किलो मूंग ओहो बिया ला तऽ उ तऽ भिखमंगा भऽ गेलै लेकिन हिनकर भौजाई या बहिन जे बच्चा पहिनलो साड़ी उठा के लऽ जाइ छै जे तऽ बड़ दाइ। धनी बड़ मातबर गे हम तऽ साड़ी जे नहि लऽ बड़ के दै छै मातबर ए गे तोरा बाप के भीख मांगे रुपया नहि छलो जे मूंग के बिच्ची खरीद के लेते रहे आँय? हटिया पटिया में नहीं भेटै छलै धान के बिया जे लाल रहथिन हिनका औकात नहीं रहै कतऽ? हमरा नैहरा से मंगेने रहथिन गे मौगी उ तऽ हिनका एकोटा नहि औकात खेत रहै। तेहन हिनको बिया औकात देलको हुअके चाही ने। जेहन बिया देलको जे एकोटा दुनू जनम हाथे लै ताली बजै छी माय दुनू हाथे एके हाथे पहिले एकोटा जनम लो बिच्ची सबटा खेत ओनाही रहि गेलै ओते हम पूर्वा साखी एने ओने नहीं करै छी की कहऽ चाहै छी खबरदार एकटा सामान ने तू बाप के दऽ रहल छी नैहरा आ ने तू नैहरा के नाम ले जते हम कहै छौ तते रह कहै छै हमरा बापके किडनीके ऑपरेशन होतै एते दिन बाद कहै छी जे 10 दिन ओतऽ रहऽके समय भेटत आ हम नहि जेबै ओकरा पुतहु नहि छै आँय? पुतहु नहि छै दू दू गो पुतहु छै उ रहतै घर वाली छै लाख पुतोह छी ओहिसँ हमरा माने मतलब नहि हम बेटी छियै हम अपन फर्ज अदा करबे टा करबै जँ हमर घर भऽ वाला गेलै। नहि रोकै छी तऽ हिन हमरा कैला रोकै छथि ओ बेटी के किरनी के सास बने के पहिने के सास मोख्तार रहै छलियै लेकिन आब के सास के मोख्तारी नहि सोबै छी मैं अच्छा ज्यादा अथी करली तऽ कल्ला पर मसाला पीस देबौ मौगी न तऽ जेना कहै छौ तेना चल सबटा दिन राति जे छै से पहिने घर के बार सास काटै बनै मे छथिन, हम पहिने के हाँ? सास जे पुतोह के चारा नहि चलऽ दै छलैया पहिने के एगे मौगी तऽ मने एते गो जब्बर अथी भेली एते गो तऽ जाइ छौ पांच आदमी के कहै ले आ तकर बाद चार एक ककरो थूक दऽ देतौ कहथिन ना जे हमरा समधी के ऑपरेशन हुआ वाला छी आ हमर पुतोह जाय चाहे छै आ ओहो 2.5 साल बाजार गेला खसो भऽ गेल ओहि समधी के आगि लग 2.5 साल गेला भेलै आगि लगो मूड़न मे नहि जाइ छियै ओना 2.5 साल भेलो आ 5 साल भेलो कल्ले झूठ बाजै छै गे हाँ? अपने 15 दू दिन पर जे छै से बाप आबै छौ my आबै छौ बहिन आबै छौ सब साल तऽ उ सब आबै छै ने हम नहि ने जाइ छियै आँय? हम नहि जाइ छियै तऽ हमरा काकी नहि मोन केकरा होइए। जाइ नैहरा मे 10 दिन लेकिन मैये बाप के जाइ छै भेंट कर नैहरा के केकरा जाइ छै खबरदार नहि जा सकै छियै ए, हिनके कहने नहि जबै माने हमरा घर के बाप रे बाप आ जते तू तोरे तोरे पैसा कौड़ी सबटा बाप बाप के दऽ ए दही खालसा या उड़िया देबै हिनका कहै छै धन दौलत में हमरा बाप भाई के ऊपर ज्यादा अथी कर ली इल्जाम तऽ लगेलक। थपड़ा देबो अखनी नहि कहै छै तऽ हिनका छोड़ देबै छोड़ देबै लाज शरम नहि होइ छौ ओकर हिनका छोड़ देबै ई हमर साउस छै तऽ हम हिनकर पुतोह नहि ज्यादा अथी छियै करबी जे बूढ़ी के अथी होइ छौ छोड़ तू दैया थप्पड़ उठाबे थप्पड़ उठाबे तो हमरा पर थप्पड़ उठाबे लाज शरम नहि होइ छौ थप्पड़ उठाबे तो हमरा पर गे कल्ला मसाला के भाई के कटनी के एक रति ने जाय छो दूगो लोग के हाँ कही गा हमर गलती होतै तऽ हमरा थूक धऽ देतै आ जँ हमर गलतिए नहि हेतै तऽ हमरा थूक धरतै गाँवके लोग हमर की दुनिया अबै छी करऽ नहि कहै छै बाप रे जबरदस्ती बुढ़िया मौगी भऽ गेलै नहीं रह नहीं जब एक होबू तऽ हम जेबे करब तंग आ गेल छी। दोस्त कहाँ जाइ छी कनी खेत पर खेत पर हाँ। अरे एते धूप में अरे धूप रहते तऽ आदमी काम नहीं करते अपन तोरा तऽ हैं? खाली कामे कामे लागल अरे भाई काम काम देखै छी एगो काम के चक्कर में भऽ रहल छै घर में से हैं? अरे ओकरा तऽ होइते रहै है होइते रहै है भाई सुबह शाम ई की छै एकर दुनू सास पुतोह के पता अरे नहि आजकल आब जमाने है सास पुतोह के अरे झगड़ा भाई जमाना जमाना अकेले एहिसँ पहिले जमाना नहि छलियै एहिसँ पहिले कथी छलियै ध्यान दे देबी ना तऽ पागल हो जेबी दुनू एहिसँ के पहिले पृथ्वी नहि छलियै अरे छलै अरे तोरा एहन एहन आदमी रहतै ने गाँव में तऽ इहे सब हेतै हम ऐसा पर ध्यान आब ओते नहि दै छी रे जाइ छी ओकरा घरे ओकरा घरे इहे चुगली करैत रहै छी तू भरि दिन तऽ तोर देख कह दे तो चुगली के नाम मत लियल कर। ए तऽ चुगली नहि करै छी तू? हैं? किया हम कथी पर ध्यान, केकरा चुगली तू करियो? किया कहै छी ई बात कि एनाहिते होइ छै? जाके समझेबी से नहि होइ छौ कहियो? हां, समझावे ला जाइया कूट देते दुनू सास पुतौ त अरे अच्छा होता। अरे केले कूटि देतौ तोरा? तोरा केले कूटि देतौ? तू तो चाहे छे कि जो सबके घरे चुगली करिया कुटाई। अरे भाई हम किया कहबो कि मार खा ले नहीं खा ले? तू एक बार समझा नहीं सकी छी गांव के नाता से तू? ते से हम बतो त। एगो के तो समझाए छले त पिटाई खेलिए, अब क्या हम समझावे दोसरा के? अरे उ तो उ अगर निकल त इहो निकल जेतो है ने। तोरा नहीं होय, तू तू त छे। अरे हम त हमरा सब देखे छी कनी छी तनमन तनमन चले तै से, नहीं त हम त गेल रहितिए, हम त गेल रहितिए। रे केतनो दुश्मन रहना अगर चिल्लाए है तो जाए के चाहिए। अरे दुश्मनी नहीं हमरा एहन नहीं कि हमरा लाठा लाठा वाला चलल ये। आ बाते बात में भऽ गेल छै तऽ ई से नहीं जाइ छी ने। आ जहिया ओहन हेतै तऽ जेबै घरे की किया नहीं जेबै? हैं, समझाबऽ के लेल? ऐसे हम नहीं जाइ छी सास पुतहु के। देखे छियै कि बाहरा के आदमी जे जाए है ना समझावे तो सास पुतहु देखावा के लिए झगड़ा करे, आ जब दोसरा आदमी जाए तो ओकरे दुनू सास पुतहु मिल के बात भाई, तू करे। जो जो हम बुझि हाँ, गेल तू तू केहन तू आदमी अपन छै। काम कर, जो हम केहन आदमी छियै। गाँव समाज में कखनो जे छै से जीवऽ देतै? हैं? काँय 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 होइत रहै छै। आब देख ए काकी। आ की कहै छै यौ? इम्हर आबू। हमरा एखन माथा नहि काम करैया, बाद में बात करब। माथा नहि काम करी, आबू ना। की बोलू? माथा तऽ हमर सबके काज नहि करै छै। अहाँके की भऽ गेल? आब अहूँके घरमे एनाही होइया? कथी ले दिन राति झगड़ा करैत रहै छी अहाँ सब? हैं? बाप रे बाप, माने अहाँ जे जे से मरचाइ के फोरन पड़लै अहाँके घरमे डक लागि गेल? आइ दोक लागि गेल। एक दिन दोक लगाबै छियै, हैं, एक दिन फोरन दै छियै, रोज के रोज तऽ फोरने दै छियै। कते आदमी बर्दाश्त करतै? केना ने रोज के रोज फोरन देबै, ई पहिले कहू। मौगिया जे हाय अल्लाह, जते ओकर भाय आबै छै, बहिनो आबै छै, बाप आबै छै, सबटा घर के फोंक कऽ देलक हन। जते सामान रहैया सबटा लऽ लऽ कऽ दै छै। से कहू भेलैया कहियो ना सीधा सीधा बात जे पुतहु के जे छै नैहर नहि जा दै छियै। ओहिके केला नहि लेल जा दै छियै? केना केला नहि कहै जा छै? दै छियै? आइयो हैं? बाप हर हरदम कहै छै हम नहि राजम। आब बाप के किडनी के ऑपरेशन हेतै, कहै छै हम नहि राजम। नहि राजे तऽ 6 महीना बैठल है, ओकरा पुतहु नहि छै? आइए तऽ बेटी छै तऽ बेटी बाप लगमे नहि जेतै बेटी? हैं? इहो गाँव भेलियै अन्याय भेलियै। आइये दैया, बियाह होइ छै तऽ नैहरे मे रहै ला। बाप आबै छै भेंट करै ला, माय आबै छै, बहिनो आबै छै, सब बहिन अहाँके सब भौजाइ सब भेंट अहाँके करै ला मोने आबै छै। की नैहर छोड़ि दै ओ? हँ, हैं? हमरा एकदम जे छै सब जब अयबे करै छै कुल खानदान तऽ की करै ला जेतै नैहरा? ये तऽ अखन बापके ऑपरेशन भेलैए तऽ बेटी नहि जेतै मिलऽ? हैं? केहन अहाँ जे छै खबरदार, अगर हमरा घर के अहाँ जे छै से हमरा पुतहु सबके अहें मोन बढ़ा देलियै, हम अहें केला साइड मोन लऽ लऽ के बढ़ेबै? एना करि रहल हम छी। तऽ अहाँके घर जेबो नहि करै छी। कोन विश्वास? हैं? कतौ जाके हम नहि रहैत हेबै तऽ हमरा पुतहु के अहाँ हाँ। सिखा बढ़ा कऽ राखि देबै। ई वएह काज करै छी, झगड़ा वाला काज करै छी। चुगला मौगी मुनसा सब तऽ गाँव सबमे की सब होइ छै पता नहि, की सब होइ छै नहि होइ छै यार। एक रत्ती नहि छै से ए सब भरि काकी। गाँव के। हँ बौआ। की कहू, हम अहीं ठाम जाइ छलहुँ। कथी लए हमरा ओहिठमा जाइ छलियै? कोनो जे छै से कोनो फंक्शन के निमंत्रण पड़ल रहै, भोज खाय लए जाइ छलियै? अहाँ ओ सब बात नहि छै, बात ई छै कि सुनऽ मे एलहुँ कि दुनू साउस पुतहुमे खूब झगड़ा होइया। दैया आब गे जै लेल दैया। होय हम ओकरा ई नहि पता, लेकिन दुनू साउस पुतहुमे बहुत झगड़ा होइया। बौआ, आब ई बात अहाँ कहलियै तऽ अहाँ पूछि लिअ, ई कहू हाँ, जे बाजू। सबके बेटी पुतहु छै, हरदम हमर मौगी कहतै कि हरदम नैहरे जायब, देखियौ। नैहरे जायब, नैहरे जायब। आँय, के जे छै से 2 दिन पर कहतै नैहरा जायब? नहि, से तऽ नहि, कोइ नहि सोचते साउस के जाय सब दिन, ई हम मानै छी, लेकिन अभी सुनऽ मे एलै कि ओकरा बाबू के अथी छै किडनी हाँ, ऑपरेशन। ओकरा बाप के किडनी के ऑपरेशन हेतै तऽ दू दू गो पुतहु ओहिमे छै जाय और दियौ। अगर बेटी एक छै, मिनट, सब अहाँके अपन देखतै। अहाँके बेटी है, एगो बात समझू, अहाँके बेटी अगर अहाँके ऑपरेशन होय, अहाँके बेटी के अगर साउस नहि आबऽ जाय, पुतहु ससुर नहि आबऽ जाय, तऽ अहाँके कतेक बड़का लज्जा आइ गे लागत? माय, हैं? जब जेना कहते साउस, जेना ससुराल के आदमी कहते तेना हमर बेटी बात अरे, मानते कि हाँ। हम ही सब दिन बेटी के रिक्स लेने छै अरे जिंदगी में रहबै। अगर अगर अहाँके उ कहबे करे जाय देबे तऽ जा दियौ ना। आइयो बौआ, हाँ। 2 दिन पर ओकर माय आबै छै, भौजाइ आबै छै, बहिन आबै छै, बाप आबै छै, सब भेंट करै ला पूरा कुल हे, तऽ अहाँ की खानदान सोचै के छी? अइबे अहाँ करै की सोचै छी कि नहि आबऽ देबै? छै। नहि जाय देबै? बेसी अहाँ जे छै से लबर मन नहि करू। हे, अहाँ लबर लबर हाय, करै छी तहन से, हम अहाँके अपन नहि देखै घर छी। जे छै से बड़ नीक रहैया, हे, दोसर तऽ के हमर घर घर के अथी बात करै छोड़ू छै। ने, हमर घर के बात छोड़ू ना अहाँ। अहाँ बड़ हमर अहाँ घर जे के छै कते करै छी? ठीके कहै छै, सबटा हमरा पुतहु के सब मौगी मुरसा चढ़ा बढ़ा हे, के ई घर अहाँके से अथी होइया। के जाय अहाँके खबरदार, पुतहु हमरा लगमे? घर के अहाँ खिस्सा लैलो तऽ हे, बहुत अहाँ अथी कऽ खबरदार देब। रहू ना। लबड़ा अहाँ सब कहि खबरदार रहू ना। ना शरम नहि करै ए छै। कहलकै ने। ला सब देखे तऽ पागल हो जेबै हम। सबटा खिस्सा मुनसा। काकी, कहाँ जाइ छी? हम तऽ इएह बुझै छलै बिल्ली नहाके रास्ता काटै लए। कहाँ जाइ छियै, कोन अहाँके काम रास्ता से जाइ काटि छियै, देलहुँ। नहि जाइ छियै, ओसँ अहाँके कोन मतलब भेल यऽ? अरे अहाँके घरमे किया झगड़ा होइत रहै? अच्छा, मने हमरा घरमे किया झगड़ा होइ छै नहि होइ छै से ओकर अहाँ जे छै से मैनेजर होले एगो नंगरू बंगरू त एगो जे छै से गेलै हन फेर टकल पूछि देलहुँ तऽ फेर अहाँके जे छै की? से लल्लू पंजू अलग अहाँ जे छै से हमरा अथी करैत रहै पूछि छी देलहुँ तऽ अहाँके की भऽ गेल किया पूछबै अरे एक तऽ ओ छोड़ा हमरा तंग कऽ देलक कि झगड़ा हो जाए आइयो अहाँके भौजाई के 5 साल बियाह के भेल हन, अखन तक अहाँके ओहिठाम नैहरा गेलै हन आ हमर पुतहु 2 दिन पर कहत हरदम हम नैहरा जाउ। आपके ओकरा बाप के जे किडनी के ऑपरेशन हेतै तऽ ओकरा पुतहु नहि छै आ बेटी नहि छै आओर आ ई किया जेतै मौगी जे छै से बाप लगे? सब आदमी सब रंग के होय है, समझलियै? अब हमर भौजी के जाय के मन नहीं नहिरा तऽ नहीं जाय है। अब अहाँ के पुतहु के जाय के मन है तऽ जाय दियौ। केना अहाँके भौजाई जायत? अहाँके भौजाई नीक खानदान के यऽ, नीक लड़की छै, ते नहि जाय लए तैयार छै। हमर मौगी तऽ उचरीन खानदान के छै, भिखमंगा के अहाँ बेटी। अपना पुतहु के बारे में एहन के बोलै छी? केना नहि करबै? भिखमंगा के बेटी, सब लोक बेटी जे नैहरा से आनै छै अटरी पटरी सामान सब, आ हमर मौगी एतै से सब ससुराइरे से नैहरा के माय बाप के मोट करै छै। तऽ होतै काम तऽ ओहि लेल जाय है, तऽ एहि लेल काहे कला नहि जाय दै छी अहाँ? इहो तऽ लगै छै लबड़ा तेहने अथी भेल छै का। आब एकर मतलब अहाँके घूस दैय? हमरा दालि किया में घूस नून अहाँ देतै? दै लए एलियै हँ? अच्छा बात में हम अच्छे बात नहि कहब। सबके करुअती तब छै कहै मौगी। तब ने अहाँके- सबके मीठा मीठा बात कऽ कऽ सबके अपने छै, सब एके भाषा अच्छा, बोलै छै। माने अहाँके जे हमरा- दियौ, जे दियौ। हमर पुतहु, हमर घर के अहाँ जे छै से मैनेजर बनेले एलियै। हम मैनेजर किया रहबै? सही बात है तब ने हम कहै छी सही बात। लबर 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 सटका सब जे मौगी मुनसा के तोरा जी पकड़ के सर दर झीक लेबै। तब नहि कुत्ता सब। पुतहु से अहाँके बने है कि तब कहै ना। ये तो समय से दवाई दही न बाबू के, तब तक दवाई दही जब तक कहै छै ऑपरेशन के डेट फाइनल कर देलकै से ऑपरेशन नहीं भेलियै तकर मतलब दवाई नहीं काकी, पड़तै। ओ, भौजी। ठीक छै दीदी, राख, बाद में बतिया छै। दवाई दही समय से बाबू के। बैसू ने। आ नहि नहि, बैसब नहि, कनी कालमे जा रहल छी कनी। की? पूजा करवा रहल छी साँझमे, तऽ कनी जे छै आबि जेबै। सत्यनारायण भगवान। हँ हँ, आ कहन ने जे दिन राति केना झगड़ा होइत रहैया? देखियौ बौआ, आब कोनो शौक से झगड़ा नहीं करै छै। जँ अहाँके हमर बात नहीं भायत ने तऽ अहाँ हमरा से झगड़े करऽ लगबै। से तऽ से छै, बात से छै। तऽ छै। अहीं कहियौ, हमरा कहै छी जे बापके एकटा किडनी जे छै से डैमेज भऽ हँ। गेलै। हँ, सुनलियै सुनलियै। तऽ हमर बहिन बम्बई से आयल छी, ऑपरेशन होतै हमरा बाबूके, तऽ हमरा 2.5 साल हुना नहिरा गेला भेलै, तऽ हम चले जेबै 10 दिन लए तऽ की भऽ जेतै? छैहे छैहे। बुढ़िया रोटी नहीं पका सकै छी घरमे? केना नहि आँय? पकेतै? आ से हमरा बीमार बाप के बाप जे के साथ ऑपरेशन भेलै तऽ बेटी नहि जेतै? नहीं जेतै आँ? हमरा भेटल छला था, अते हमरा ओ करि देला था जे की कहू हैं? आंसू पत बात जे बजने होबै। हम कहलियै जा दियौ, बेटी छै तऽ बेटी, बेटी नहि जेतै बाप के अथी में? वएह ने के कहियै। नहि जाइ छै? उ सबके कहने कहै छै, बैना बटने फिरै छै, नैहरा जाला कहिए, नैहरा जाला कहिए। तऽ नैहरा नैहर जाला नहि जेतै अरे तऽ किया कतऽ? जाला कहिए से कहै छी लोक बेटी नैहर ससुराल नहि जेतै तऽ कतऽ जेतै? कतऽ जेतै? आब हिनका होइ छै जे हमरे ओतऽ रहए, जे जे हम करियै, एना थोड़े ने होइ छै। तऽ किया नहीं समझा देलियै? समझा देतियै ने नीक हम तऽ जकाँ। समझाबै लऽ आबै छी। छियै। यौ, आब इएह करे ला रह गेल। लोग कहै छै कि जे मौगी अगने अगने जाइ छै चुगली करे ला, भगवान लेकिन आब के आइ काल्हि पूजा में आयल छथिन। मर्दबो सब कहि नहि बोलै छै। ई की कहि रहल छै? ये कथी हमरा पुतोह सब बतियाइ छै? कथी बतियौ? कथी बतियेबै हम ए। हैं? कथी बतियेबै हम? कथी हम तऽ बतियेबै? हकार देबै वहाँ तऽ फेर जे छै वएह कनी बात होबऽ ए लगै यौ, छै। बाप के तबियत की केना अछि? अच्छा, तऽ हकार दियौ आ नौता दियौ तऽ हम गार्जियन छै, हमरा देबै कि बेटी पुतोह लगे नहाय हकार दै लए? ना, बाप में के नहीं की अथी छै? तऽ हिनका टॉर्च लेके खोजले फिरियौ बौआ। तऽ अंगने अंगने हकार नहि देबै तऽ रस्ते रस्ते हकार दियै हैं? हँ। ई रस्ते बुढ़िया रस्ते सठिया हकार दऽ गेल। देलियै। एक काम करू, हैं? नहि हेतै तऽ एगो ढोल बना कऽ आ एहि मऊ के गला में डांग दियौ आ तकर बाद कहत हमरा बाप के किडनी फेल भऽ गेलै, हमरा बाप के किडनी फेल भऽ गेलै, हमरा बाप के किडनी फेल भऽ गेलै। एक काकी, एक अहाँ एना केला करै छी? सही कहि रहल ई छै। सब हाथ संगी सब पर छी, कक्कर केला चक्कर झगड़ा सब करैत घूमै रहै छै, छी कोई नहीं जानै। बौआ, तऽ आओर अहाँ समझेबै जे जेना कहैया साउस की तेना करियौ। की समझेबै? अहाँ सब खुदे नहि समझै छियै। जहन सास पुतहु नहि समझै छियै, जहन पुतहु के अहाँ दर्द नहि बुझै छियै, तऽ हम सब बुझबै? तऽ की कहै छियै अहाँ समाज के आदमी चाहैत बताउ। समाज के अहीं आदमी कहू, छियै। समाज के लोग छी, ई तऽ अगर छै ने। गलती हम करै छी तऽ अहाँके जूता एकटा रहत बात, हमरा। ओ तऽ अहीं सब सोचबै ने। अहाँके बौआ, अहाँ पहिले बैठू, समाज के हम की बाबूजी। बैठू? हमरा हकार देबऽ जाके काकी, बताउ ने जल्दी जल्दी, हम घर बता में दै काज छी। धंधा ना बैस के अहाँ कहै छी असगर पंचायत कथी? पंचायत पंचायती कहिए दी। गाँव समाज के पंचायती करतै आँय? घर समाज अपने सब जानबै ने। एकटा बात बताबू अहीं काकी, जे बाप के तबियत खराब भेलियै आँय, तऽ जेतै ने बेटी? नहि जेतै? अहीं के तबियत खराब हेतै तऽ बेटा अहाँके बेटी ठीक नहि छै, देखत? जब बम्बई से हमर बहिन आयल छी, हाँ, एतबा दूर के हमरा 2.5 जा दे साल 4 भऽ दिन गेल। के लिए जब जा एते दियौ। अहाँ कहै छियै तऽ ठीक छै, अपना देह लऽ कऽ जेतै। हम अटरा मटरी आ पैसा हम किछु नहि देबै। आब जा। तिनका से पाइ पैसा मांगै नहि छियै देबै। ना? पैसा नहि दै छै। आब जा। छौड़ा जे छै से 20,000 रुपया भेजलकै रे, मौगी एगो रुपया नहि दैया, कतऽ के रखने कतऽ के नहि। हमरा बुझाइ जे उएह पैसा लऽ कऽ बाप के लगा देतै। है, तऽ दुख में काम नहि देतै तऽ सुख में काम हेतै। अहूँ सब जे छै, हम जाइ छी हकार देबऽ जाइ बौआ, छी। हम पागल भऽ जाय बाप रे। जाओ। चतरा वाला के पाइ बाकी रहै से पाइ पठेने रहै 2000 रुपैआ, ओ हमरा सब सिंगार ला जे पठेने। घर के बात होइ छै घर में मेटै छै कि सबके जे छै से ओ टोला अपने मोहल्ला में कहलखिन सबके जे काकी नहि छथिन तऽ हम कहली ना की बात तऽ साँझमे पूजा छै जे पूजाके हकार दिएलियै हम कहली ठीक छै राख लै छी हम कहै छी जे पूजाके हकार ओ चलल जाइ छलखिन फेर कहै छै भौजी एकटा बात पूछू कहऽके तऽ नहि चाही जे किया कच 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 करैत रहै छी दुनू सास पुतोह तऽ हम कहलियै कि एना एना बात छै हमर सासके की माथमे घुसल छै जे हमरा नहिरा नहि जाइ हमरा कहले घुसल रहते हम तऽ कहि रहल छी जे आइ जैबै तकर बाद फेर ओतऽ कहते 6 महीना ऑपरेशन के रहले आब 6 महीना तक ओतऽ नहिरे में बैठल रहबै 6 महीना हमर भौजाई देख रेख करतै 10 से 15 दिन हमर दीदी आली बम्बई से तऽ ठीक छै छओ अहाँ महीना जेबै तऽ बैसतै। जाउ बाप के ऑपरेशन में जेबै तऽ जाउ लेकिन 20,000 रुपया हमर बेटा देलखिन से हमरा दऽ कऽ जाउ 18,000 रुपया चदरा वाला के रही पठेने तऽ भैया के भैया के अकाउंट पर हमरा एलै तऽ ओ चदरा वाला के दऽ देलकै आ 2000 रुपया हमरा देलकै तऽ हम जब अबै हमरा खर्चा नहि होतै गे दाय गे दाय 2000 रुपया लेकिन 2000 रुपया लगतै 500 रुपया लऽ कऽ जाउ किराया भाड़ा करतै 1500 रुपया हमरा दऽ कऽ जाउ अगर नहि दऽ कऽ गेलियै तऽ फेर टंटा ओतऽ मरि जाके हम बाप के मुंह देखैत रहबै बैसन हँ बाप के बढ़िया से मुंह देखैत रहू ओतऽ और नहि छै बेटा नहि छै बहिन सब और नहि यऽ बेटा लेकिन के अहाँ नहि कहत अपन पाई पठा देतनि हिनका ला बाप हम रे। 2000 रुपया लेके जाए देखो हे भगवान ई केहन मौगी टंटा कऽ देलकै हन लेकिन दुनिया से तऽ हारि जेबै अपन बेटा पुतहु से हारि सकै छियै कखनो नहि हारि सकै छियै दुनिया से जीत कऽ चलि अयबै लेकिन ई मौगी अपन बेटा पुतहु से हम हारि मानै छी हे भगवान।